कहै छियौ, हमर बेटी के देखबे केले दीदी हैं। यदि एकरा जो कोनो लड़का तोरा गाँव नहि होतो तऽ हमरा कहिए, फोन करी, बुझलै हैं? बेटा के मछ मटा के आयल छै बाग जो। ठीक है ले, तऽ हम कनका जाइ छै, छौड़ी के देखै छियै की करै है नहि करै है, हमरा कुछ नहि फुराइया। सबके ठीक ठाक है? केना लगे प्रोग्राम देखे मजा लगेगा? की कहिया, हमरा बहुत बड़का प्रॉब्लम छै। कतौ जाइ छी हम लड़की तक ले, तऽ हमरा लड़किए नहि भेटे, सब कोइ छाटि दे। हमरा की करू? एक तऽ बियाह नहि होइ है, वही टेंशन में रहै छै खाली बौआ। कम से कम हमर बियाह के भऽ जेतै तब ने घर वाली चल जेतै मेला तेला घूमे ले। अकेले जाइत नहीं ठीक लगे। हम तो एगो लड़की से तो प्यार करै छियै। वो ककरा से मालूम है? कलकतिया वाली के बेटी तो रसीली के। ओ, हम चाहै छी कि कहिया हम अपन दिल के बात ओकरा कहि दी। मेन बात बा की भऽ जाए, ओ हमर बाते नहि सुनैत रहे। हम हल्ला केलिए नहीं तऽ ओ सुन के चल गेल। वो आ ओकरा लागी कोन गीत गबै तऽ मालूम है? सुना दै छियै। अंबर से आई है पर एक रानी, देख मुझे होती है सबको है रानी, सुंदर सा मुखड़ा है फूलों की जैसा, हो ना दुनिया में कोई भी ऐसा। पर पर करबै चाहे कतौ जतौ भेटे। आरो बाबा नाम लेते बात चलि गेलै। रतिलिया कतऽ गेलियै? कतुक जाइ छी, तोरा एहिसँ कोन मतलब रे? तऽ पूछि लेली तऽ कथी भऽ गेलौ गे? तू कैला हमरा से पूछबे से? कि नहि बुझै छै हमर बात? हम कैला तोहर बात बुझू? सुन ना कहिया। कथी कहना? हम ने तोरा के प्यार करै छियै, बहुत प्यार। कथी? हम ने तोरा के बहुत प्यार करै छियौ। हमरा से? हाँ, तोरा तो शादी करला चाहै छियौ। कोरी नहीं फुटा देबो, बेमारी वाला, लकड़ा वाला, टुनकी वाला। केना के होय वाला घर वाला के केना तू गाड़ दै छी? लाज नहि लगौ गे? अरे, तू हमरा से प्यार कथी सोच के करल? तू नहीं जान छै हम कलकतिया वाली के बेटी छी से। तऽ कलकतिया वाली के बेटी छी तऽ तोरा पास दिल ने है? दिल ने लगवा सकै छियै? दिल लगैया? हाँ। अरे, दिल लगैया? ई वाला दिल का कहै छै लगबै वाला दिल लगा, प्यार मोहब्बत वाला। तीन गिरह के छे नहीं आ ये नियर में नहीं। हाँ गाँव हाँ हम नहीं भरा देलियो तब कहिए हमरा। भोरे भोरे उठ के टॉयलेट लइए के चलि अबै छी, तब केला हम रे कोही बाप पहिले नहीं, हम अपन माय के कहि देबौ। ना माय के? अच्छा ठीक है, ठीक है। ये हो बाजी नहीं नहीं भेल केनाइ पहिले केनाइ देबै तऽ हम कहबै ओकरा माय के होय चाहे हमरा बाप के होय, जाके हम बात करबे करबै। बियाह के जाय जाय घर आ तब हम अपन साथी के बात करबै। प्रियतम हमर मधुर जीवन मिलता छन छन भेल मनोरथ बौआ यो, प्रियतम हमर कमौआ यो, कते कमेबै भौआ यो, प्रियतम हमर कमौआ यो, कते कमेबै भौआ यो, मधुर जीवन बीता छन छन भेल मनोरथ बौआ यो, प्रियतम हमर कमौआ यो, कते कमेबै भौआ यो। गई दीदी, गई। गैया के गो बात के डर लगे जाइए या कथी भेलो बेटी गा या के कथी कहल कले कह दो हमरा चीर कर राख देबे कथी भेलो तोरा से हमरा नहीं हाँ। पीपी हमरा लाइन मारी चलू मैया माय या बेटी के लाइन मार देलको पीपी गा करेंट त नहीं लगलो करंट नहीं लगलो लेकिन कनका कनका झटका मरल कुआ अगर त लाइन के मारल के कारण तार छिन के सरदुआ के लगा देल गई माय तू नहीं बुझै छी कथी ऊ वाला लाइन नहीं मरल कहिया त कथी वाला प्यार वाला प्यार वाला प्यार वाला मतलब तोरा कथी कहल को से कहता हमरा कथी कही है रसीली हम तोरा से प्यार करै छियै I love you प्यार मतलब बुझै छी अब बुझ गेलिए तोरा बाबू हमरा से प्यार कइने रहे अब बुझ गेलिए कही तो तोरा दुआ के गए नेरे भर के है कि नहीं अब मरबे त फसै के जेते हड्डियो रहता है गई माय तू मार के बात कर छै एहन मार मारलो नहीं ते वहियो ने होइक देलकौआ चापस बेटी देखियो कलकतिया वाली के बेटी के देखियो ककरा हिम्मत हमरा बेटी पर नजर उठा के देख आ ये गोंगा पोता ये तनी के होई कि नहीं आ वो हमरा कहैया का कि हमरा बेटी सब प्यार करैया तो अखनी घरे जे या बाबा हम नहीं सरकार देले त फेर हमर नाम नहीं माय तू अकेला नहीं सकई है हमरो बजै है ओकरा तो हम कथी करबी से बकरी होतै तो जो ना गै दीदी गा केहन दुनिया भ गेलै गे आइ पद भरि के धिया पुता प्यार में पौधराइ है गुरका कने मारली तो फेर हमर नाम लोक ये कहते ना कलकतिया वाले बड़े नंगटीनी है नंगटीनी रहबै तो रहबै हमरा बेटी के कोई नजर उठा के नजर नहीं निकालि देबै गे बजर खसुआ कहीं के गाँव में देखै छियै छोरा सबके एतबे खेती करी वही के डरे डराइ छलियै जे कहूँ।